नमस्ते, हम नूतन कर्ण पूरा मिथिलावासीके गोर लगै छी। आओर नागपञ्चमीके पहिल दिनमे दोसर कथा होइए विषहाराके जन्म। तऽ अखन ई विषहाराके जन्मके दोसर कथा सुनू अहाँसभ। आ जे नीक लागै तऽ लाइक शेयर जरूर करब, सब्सक्राइब करऽ नहि बिसरब। अहाँसभ हमर चैनलपर अगर नया आयल छी तऽ जरूर सब्सक्राइब करब, आग्रह कऽ रहल छी। तऽ सुनू अखन ई विषहाराके जन्मके कथा। तऽ विषहाराके जन्म, एक दिन गौरी महादेव सरोवरमे स्नान करैत रहथिन, दुनू साथे नहाइत रहथिन आओर दुनू अपन मग्नसँ रहथिन, क्रिया करैत नहाइत रहथिन। ओही समयमे महादेवक तेजसँ हुनकर अंश ओहि सरोवरमे गिर गेलै, हुनकर वीर्य गिर गेलनि, जाहिसँ कि गिर गेलनि तऽ ओ मतलब एकटा पातपर जाकऽ अटकि गेलखिन। तऽ ओहिके महादेव देखलखिन तऽ ओकरा की केलखिन, एना एना आङ्गुरसँ 5 ठन्नी बाँटि देलखिन तऽ ओ पाँचो विषहारा के मतलब नागके रूप भऽ गेलखिन। देखलखिन तऽ महादेवके बड्ड माया आबि गेलनि, ओहिमे प्राण प्रतिष्ठा दऽ देलखिन तऽ ओ हुनकर अंश भऽ गेलनि। तऽ एहि रूपे ओ चलि एलखिन, नहा सुना कऽ तऽ चलि एलखिन, लेकिन ओ जे पाँचो बहिन जे रहथिन, विषहाराके नाम पड़लनि हुनकर नागपञ्चमी। ओ कहलखिन कि जे हिनकर महादेव जे या भगवान सब कोनो चीज करै छलखिन पहिले जमानामे तऽ सबके पीछा किछु ने किछु रहस्य रहै छलै। तऽ ओ तऽ मतलब एकटा कहल गेलै कि जे ओ नहाइ छलखिन ताहि कालमे हुनका एना गिर गेलनि आ ओकर, लेकिन ओकर रहै जे पृथ्वीपर मृत भुवनमे नागके बहुत काज पड़तै आ हिनकर काम छै, ताहि लऽ कऽ ओहि समयमे हुनकर जन्म भेलै। ओकरा बाद ई नहाय लए डेली जाथिन महादेव सरोवर नहा जाथिन। एम्हर गौरी अङ्गनामे खाना पीना बना कऽ बैसल रहथिन जे आब महादेव एता तब महादेव एता। लेकिन हिनका ओहि दिनसँ रोजसँ ओ बच्चा सबके सङ्गे पोहा सब एतबे टाटा रहै, अपन देहपर लटपटाइ खेलनि, कखनो देहपर ससरि कऽ जानि, जाँघपर ससरि कऽ जानि, माथपर ससरि कऽ जानि आ ओहि सङ्गे ओ बहुत मग्नसँ खेलैत रहथिन। एक दिन, 2 दिन, 3 दिन देखलखिन गौरी, की बात छै, आइ काल्हि महादेव जाइ छथि तऽ बड्ड लेट लगबै छथिन। नहा कऽ पहिले चाहै छलथि आ चलि अबै छलथि, लेकिन आब बड्ड लेट लगबै छै। जरूर कोनो हुनका मोनमे शङ्का भेलै। पहिले ओहुना लोकके कहै छै जे पुरुषके लेल लोकके लेडीजके कनि शङ्का रहै छै। तऽ हुनका मोनमे भेलै कि कोनो मतलब दोसर बात तऽ नहि छै। ताहि लऽ कऽ ओ गेलखिन फुलबारीमे देखऽ लेल। फुलबारीमे जे देखऽ गेलखिन तऽ देखै छथिन पाँचो बहिनी हुनका देहपर लहलह लहलह कऽ रहल छथिन, खेला रहल छथिन आ महादेव खूब खुश भऽ कऽ, ओहिसँ ओ खुशी भऽ कऽ ओ हुनका सङ्गे ओहो मतलब खेल रहल छथिन। तऽ गौरीके ईर्षा जकाँ भेलनि जे आखिर हमरासँ बढ़िकऽ हिनका ई के छै, ई कोन सौतीन आबि गेला जे हमरा मतलब हमर हक छीनैए कहि कऽ। तऽ ओ लात लऽ कऽ की केलखिन, पीचऽ लगलखिन, पीच देलखिन, लात लऽ कऽ पीच देलखिन। हुनकर डाँट टूटि गेलनि विषहराके। तऽ आ गारि पढ़ऽ लगलखिन, गे धोछिया, कतऽसँ तू आबि गेलै हमरा बीचमे, से हमर महादेवके तू अपना वशमे करऽ चाहै छै, से हम नहि तोरा होबऽ देबौ। ई बात कहि कऽ गारि तारि पढ़लखिन आ लात लऽ कऽ पीचऽ लगलखिन। जखन लात लऽ कऽ पीचऽ लगलखिन महादेव, आ आ ई की कऽ रहल छी गौरी, ई अहीँके बेटी अछि, अहीँके सन्तान अछि। एना एना हम सरोवरमे अथी करैत रही ताहि काल की अछि तऽ हमर यहाँ दुनूके अपन सबके सन्तान अछि, जया विजया विषहरा, हिनकर नागसँ पाँचो बहिनी छथिन, हम नाम धेने छी हिनकर, अहाँ हिनका केना कऽ मारि देलियै? तब आब की करथिन? तऽ गौरी महादेव हुनका सबके फेर हाथ ताथ देह तेह सहला देलखिन। तऽ पहिले नाग सुनै छलियै जे नाग मतलब धरतीपर रेंग कऽ नहि चलै छलै। गौरी जे लातसँ पीच देलखिन तहियासँ विषहर नाग सब रेंग कऽ नीचा धरती पकड़ि कऽ चलऽ लगलखिन। आब चलऽ लगलखिन तऽ विषहराके हुनका से मतलब महादेव प्राण प्रतिष्ठा फेर देलखिन, सबके जी देलखिन, देह हाथ सहला देलखिन। तऽ ओहि दिनसँ विषहराके पाँचो बहिनके मृत्यु भुवनमे से नागसँ लोक पूजा करै अछि। इएह छलाह नाग देवताके पूजा, विषहराके जन्मके कथा। तऽ दोसर कथा दोसर भागमे कहि रहल छी, सुनू अहाँ सब। जँ नीक लागै तऽ लाइक शेयर कमेंट जरूर करब। धन्यवाद।